बिहार होमगार्ड एवं अग्निशमन सेवाक डीजी शोभा ओहतकर एक बेर फेरसँ विवादमे घिरल छथि। जनतब जी जे हुनकर विभागक डीआईजी अनुसुईया रणसिंह साहू डीजी पर विभागमे अनियमितता, असंयोजित तरीकासँ फंसेबाक आ मानसिक रूपसँ प्रताड़ित करबाक आरोप लगौलनि अछि। से वीडियोमे इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। डीआईजी एहि संबंध में एकटा 13 पन्नाक पत्र लिखलनि जे मंगल दिन के सोशल मीडिया पर वायरल भेल छल। ई पत्र बिहारक मुख्य सचिव, डीजीपी, गृह विभागक अपर मुख्य सचिव सहित अन्य अधिकारी के सेहो पठाओल गेल छल। मुदा डीजी सब आरोप के पूर्णतः निराधार बताबैत कहलनि जे डीआईजी लगातार गलती पर गलती करैत रहै छथि आ आब विभागीय कार्रवाई से बचेबाक लेल मामला के ट्विस्ट कर रहल छथि। पत्र में महिला डीआईजी अनुसुईया रण सिंह साहू कहलनि जे मार्च 2023 में पोस्टिंगक बाद अग्निशमन वाहनक खरीद में बिहार सरकार के भऽ रहल 6.5 करोड़ टकाक भारी नुकसान के ओ रोकलनि। एकर बाद होमगार्ड जवानक पोस्टिंग में वसूलीक मामलाक जांच सेहो ओ केने छली। एकर बाद सँ हुनका टारगेट कयल गेल। झूठा, दुर्भावपूर्ण, सताही आ मानसिक प्रताड़ना देबाक उद्देश्य सँ बिना साक्ष्यक आरोप लगाओल गेल अछि। ओ अपन पत्र में लिखलनि जे डीजी शोभा अहोदकर हुनका फंसेबाक लेल साजिश रचि रहल छथि आ हुनका मानसिक रूप सँ परेशान सेहो कयल जा रहल अछि। डीआईजी कहब छनि जे हुनकर पूरा परिवार के जानक खतरा अछि आ ओहि मामला में वरीय अधिकारी के ध्यान देबाक लेल कहने छथि। होमगार्ड एवं अग्निशमन सेवाक महानिदेशक शोभा अहोदकर कहलनि जे लोक काज नहि करय लए चाहैत छथि ओहि लोक के हमरासँ परेशानी अछि, मुदा हुनकर सबक डरसँ हम अपन काज नहि छोड़ि सकैत छी। महिला डीआईजी मार्च में पोस्टिंगक बाद हुनकर हमरासँ एक बेर मीटिंग में भेंट भेल छल। ओकर बाद ओ हमरा आवेदन देने बिना 3 माहक छुट्टी पर रहली। योगदान देलाक बाद कार्यालयक सहकर्मीक संगे हुनकर रवैया बहुत खराब रहल। महिला खिलाफ कठोर अनुशासनिक कार्रवाई के लऽ कऽ गृह विभाग के एखन धरि 6 पत्र पठाओल गेल अछि। एहि मामला में गृह विभाग हुनका से स्पष्टीकरण सेहो पूछलक अछि, जकर कोनो जवाब एखन धरि नहि देल गेल अछि। सूत्रक अनुसार एहि मामला में गृह विभाग डीआईजी पर कार्रवाईक तैयारी में अछि। मंगल दिन कर डीआईजी पत्र वायरल भेलाक से पहिले सोम दिन के एहि मुद्दा पर गृह विभाग के बैसार भेल छल, जाहिमे विभागीय कार्रवाई चलेबाक चर्चा कयल गेल। जनतब दी जे अनुसुईया रण सिंह साहू एहिसँ पहिले सेहो वरीय पदाधिकारी पर गंभीर आरोप लगेबाक सहित कतेको दोसर मामला के लऽ कऽ चर्चा में रहल छली। ओतहि डीजी शोभा अहोदकर आ आईजी विकास वैभवक विवाद सेहो चर्चाक मुद्दा बनल छल। जनतब दी जे आईपीएस विकास वैभव गृह विभागक अपर मुख्य सचिव के एकटा पत्र लिखने छलाह। एहि पत्र में ओ अपना के आईजी गृह रक्षा वाहिनी एवं अग्निशमन सेवाक पद सँ मुक्त करबाक अनुरोध केने छलाह। आईजी अपर मुख्य सचिव सँ डीजी शोभा अहोदकरक शिकायत करैत पत्र में लिखलनि जे डीजी मैडम हमरा 8 फरवरीक बैसार में 3 बेर सब गोटेक सोझा ब्लडी आईजी कहने छलाह। केहन लागल रिपोर्ट से नीचे कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछू सहयोग करैत छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।